प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना अहाँ के चैता कलाकार ढोरबा चुनालाल फोफी लालबत्ती मनसुखा मंगरुआ सब गोटे के लऽ उपस्थित छी। बस आइ के वीडियो अपने सब बस अहाँ सबके बहुत ही बढ़िया बनऽ वाला यऽ और अपने सब बस धाय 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 जल्दी जल्दी जुड़ू। बहुत दिन के बाद समय निकलि कऽ सब गोटे के एकत्रित केलहुँ हन। अहाँ सबके फरमाइश छल कि सब गोटे के इकट्ठा लाओ, जे जे कलाकार हमरा पास में छलथि हन सब गोटे के लऽ कऽ उपस्थित छी हम। आइ जन्माष्टमी के दिन छै, सबसँ पहिले अहाँ सबके ढेर सारा जन्माष्टमी के शुभकामना दऽ रहल छी जे अपने सब जन्माष्टमी के श्री कृष्ण के पर्व आइ खूब धूमधाम से मनाउ, श्री कृष्ण के पूजा पाठ करू और जे भी मन में मनोकामना यऽ से अपने सबके जरूर पूरा हैत। चुनालाल जी, दर्शक बंधु से गप करल जाय। नमस्कार दर्शक बंधु, अहाँ सबके गोर लागै छी। आ हम भेलहुँ चुनालाल। आइ पूरा टीमके साथ अहाँ सबके बीच आयल छी आ सवाल जवाब अहाँ सब करू, की सब पूछबाक यऽ हम बतायब खटाखट सब गोरा। आ जन और पप्पी जी। नमस्कार दर्शक बंधु, हम फोफी अपने सबके प्रणाम करै छी और सबके साथ हम लाइव आयल छी, देखबे करै छियै। और वैसे सब कोई से बातचीत करू, सवाल जवाब करू, अहाँके सवाल के हम सब जवाब देब। दुर्गा जी, आइ जन्माष्टमी के दिन छै और सबसे पहिले जन्माष्टमी के शुभकामना दै अपन जे परिवार जे सदस्यगण छै हमर सबके जे एतेक बड़का जे दर्शक बंधु के एक टीम छन, हिनका सबसे पहिले प्रणाम पाती करू। नमस्कार श्रोता बंधु, जे श्री कृष्ण राजन जा श्री कृष्ण जन्माष्टमी के जन्माष्टमी शुभकामना दऽ रहल छी अपने ढेर सारा सबके। शुभकामना। अहिना हमर कार्यक्रम अपने सब देखैत रहू, नीक नीक वीडियो हम अहाँके बीच परोसि रहल छी, बना बना कऽ देखैत रहू, आशीर्वाद दैत रहियौ ताकि हमसब आगाँ बढ़ैत रहू। मनसुखा जी, आइ श्री कृष्ण जन्माष्टमी छै, सबसे पहिले हार्दिक बधाई दैत हुए जे छै से दर्शक बंधु से गप करू, अपने खड़ा भऽ जाउ। जरूर जरूर। हाँ। नमस्कार दर्शक बंधु, आइ कृष्ण जन्माष्टमी छै और कृष्ण जन्माष्टमी के अहाँ सबके हार्दिक हार्दिक शुभकामना दै छी। और जेनाहिते हमरा सबके वीडियो में अहाँ सब देखै छी, प्यार दुलार बनाबै छी, एनाहिते बनाबल रहू और हमर लाइव और एक कलाकार और छै और हुनको से अपने सबके परिचित करबै छै, हमरा टीम से जुड़ल छै लाल बत्ती जी, जिनकर वीडियो अपना सब काफी देखने हेबै। अखन जे हमरा सबके रिलीज भऽ रहल यऽ नव नव वीडियो सब में लाल बत्ती जी छथिन। लाल बत्ती जी कुर्सी पर विराजमान, अहाँ के पहिले कह देलहुँ, आब कनि हिल डोल करू और दर्शक बंधु सब कनि ओ आशीर्वाद गद्दा लऽ वाला लिअ। कुर्सी पर। आशीर्वाद लिअ अपने कनि। लाल बत्ती जी। हाँ, तऽ हम लालवती उपस्थित छी पूरा टीम के साथ। हम प्रणाम करै छी सब गोटे के। तऽ हमरा से जहाँ भी त्रुटि अगर भेल हैत वीडियो में तो कमेंट में जरूर बतायब। और आइ जन्माष्टमी छी ना, तऽ हुनकर ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी हम अपना पूरा टीम के तरफ से। और हमरा सबके वीडियो देखैत रहू अहिना। मंगरुआ जी। जी सर। कनि दर्शक बंधु सब मिल लियौ। नमस्कार दर्शक बंधु, हम मंगरुआ अहाँके आइ जन्माष्टमी के दिन दिन छी छी ढेर शुभकामना सारा दै छी। शुभकामना दऽ रहल छी। सारा शुभकामना। चलू तऽ दर्शक बंधु, आइ सब कलाकार के लऽ कऽ हम उपस्थित छी। अपने सबके जे जे रहतै सवाल, सब हर सवाल के जवाब देता। विकास कुमार ढोरबा जी, क्या हाल है विकास जी? सबसे पहले बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ चैनल से जुड़ गेलहुँ हन। ढोरबा जी नमस्कार विकास जी, I love you. हम अपना तरफ से कहि रहल छी अपने के कॉफी म्यूजिक भैया और जी, भगवान श्री आज- कृष्ण के तरफ से शुभकामना दऽ रहल छी। कॉफी म्यूजिक भैया जी, आज हमारे बिजली नहीं है, क्या करे भैया जी? अहाँ के बिजली नहीं आता है, मोमबत्ती खरीद कर जला लिया और बस वीडियो में जुड़ू। आ और पुरना जमाना में ओने तो लालटेन जलमै छलै। हाँ, लालटेन जरै छलै हन तऽ अपन हाँ। सब। चूना लाल का फोटो का विवाह करवा दी, चूना लाल के फोटो का विवाह करवा दी। ओ चूना लाल के, चूना लाल तऽ साक्षात छथिन, हिनका फोटो के की करबै यौ अपने सब? नहीं, यानी हुनका कहै में गलती भऽ गेल। फोफी तऽ कहने हेथिन। हाँ, हाँ। ओ फोफी सँ। हाँ। अच्छा, चूना लाल के फोफी सँ विवाह करवा दी। हाँ, हाँ। हैं, फोफी जी। सुमित कुमार झा, फोफी जी की हाल छै? हमर ठीक छै, अपने सब बताउ अहाँ सबके की हाल चाल या? चूना लाल जी रात को भी चश्मा लगाते हैं, सही बात है। जा, जा, जा। नहीं, नहीं, कहलिए अखन तऽ सूट पर से एलिए है ना। भूल जाए अपन कल्चर, बुझलिए कि ना यहाँ सब। राजकांत जी, राजकांत जी बहुत बहुत धन्यवाद अपने के। सबसे पहले दै छी जे अहाँ चैनल से जुड़ल छी और हमेशा हैप्पी जन्माष्टमी। एक नंबर चुनालाल के और ढोरबा जी के कृष्ण और कंस वाला मस्त मेकअप छै जी। आइ हम सब बनेलहुँ हन श्री कृष्ण और राधा के प्रेम लीला रासलीला हुनकर बनेलहुँ हन, प्रेम प्रसंग के वीडियो शूट केलहुँ हन और काल्हि हमर सबके ए एम फिल्म प्रोडक्शन पर में ई वीडियो रिलीज हैत, श्री कृष्ण राधा प्रेम प्रसंग। हुनकर वीडियो जरूर अपने सब देखब आओर जरूर बतायब कि केहन भेलै। बस छोट मोट हमसब एक कोशिश केलहुँ हन बनबऽके, आओर अपने सब जरूर जे छै बतायब जे मतलब वीडियो केहन भेलै। जे ड्यूटी हेतै ओहि से क्षमा करब हमरा आपके टीम सबके। में कथी चले हम लाल झा, हेलो सर जी। लाल जी बहुत बहुत धन्यवाद अपने के। भैया जी मोबाइल में नेट नहीं है भैया। अरे वाह, अरे भाई साहब मोबाइल में नेट नहीं है तो की करबै, उ टिपटिपुआ वाला मोबाइल ल लियो, बटम वाला। बटम वाला। हाँ, केचोटा आजाद कंपनी जी, के। लाल ललमुनिया जी कहाँ छै जी? ललमुनिया जी गेलै तहन मेला देखल है। आ काशी। जन्माष्टमी छै और जन्माष्टमी में किछु कलाकार व्यस्त छै और अखन हमरा सबके बीच नहीं उपस्थित छै। काशी गेलखुन की? धर्मेंद्र यादव, दीपक जी बहुत ही स्मार्ट लग रहल छी। बस अहाँ सबके आशीर्वाद छै, ओनाहिते टूटल फूटल की स्मार्ट लगबै। भरि दिन शूटिंग करै छी और साँझ के आइ समय निकालि कऽ चाहलहुँ जे अपने लोगन से बात करी। अहाँ सबके वीडियो बहुत ही नीक लगैए। बिरजू कुमार, बिरजू जी सबसँ पहिले अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे अपने चैनलसँ जुड़लहुँ और एनाहिते आगाँ बढ़ाउ कलाकार सबके। भैया जी खाना खा लेलियै जी? अखन खाना की खेबै, आबै के बाद फेर खाना हेतै। हाय लाल प्रिया रंजन जी, पलटू मस्ती जी, ठीक है। चलू गपशप तऽ हेबे करतै, मुदा कलाकार सबसँ किछु किछु जे आइ जन्माष्टमी छै और श्री कृष्ण के अगर भजन नहि होय अगर दू चारि गो लाइन सही बात। तऽ फिर जे छै से किछु वीडियो में मजे नहि एतै। मजे नहि। ताहि दुआरे आइ श्री कृष्ण भगवान के जन्म उत्सव मना रहल छै सब जगह, और हमहूँ सब चाहै छी कि श्री कृष्ण जन्मोत्सव जे छै से हमहूँ सब मनाबी। दू चारि शब्द जे टूटल फूटल होय उएह सब भगवान के भजन करी, और फिर हम सब जे कमेंट अपने सब करब ओहिमे हम सब जे छै से ओकरा पढ़बै और जरूर अपने के जवाब दै के हम सब जे छै से कोशिश करब। तऽ प्रेम से बाजू, हाथी घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की। अहिना कृष्ण भगवान के अपने सब जे मन से पूजा करू और हुनकर जे धूमधाम से जे जन्माष्टमी हो रहल छै हाँ ओकरा धूमधाम पूरा से पूरा हुनकर जे अपने सब जन्मदिन फायदा मनाउ। करू। हाँ